मरिया रे मजा यौ जंतर तंतर लगेने। तऽ हमहूँ तऽ केहनो छी। मनके बीमार छै। बाप रे बाप, यही छै ऊन दुखाइत रहै एहिमे, जेना कैल्सियम घटि गेलै। हमर फेसबुक से अगर पैसा आबै बला रहतै तऽ हम पैसा कमा के निहाल। नमस्कार। मिथिलांचल के पावन भूमि, हमसब इटहरी गाममे छी। दर्शक महानुभाव लोकनि, हमसब अपने सबके जे इंटरटेनमेंट कराबै छी, अपने सबके जे चेहरा पर मुस्कान, ओठ पर मुस्कान दै छी, ई अपने सभक दुआ आओर आशीर्वादके अनुकम्पा छी। तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सब धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चाँद, रामलाल जी, रामलाल शो लगायत जे जते भी चैनल सब छै, अपने सब जे माया प्यार करने छियै आ अपने सब जे अखन तक रामलालके बरकरार ठाममे, रामलालके पोजिशन पर अपने सब जे स्थान देने छियै, अपने सबके श्री चरण कमलमे रामलालके सादर प्रणाम सदैव रहत। आओर हमरा सङ्गमे हमर सहकर्मी मित्र छथि, हमर सहकर्मी कलाकार सुनीता पंडित जी हमरा साथमे काम करै छथि। इहो कलाकारिताके गुथल लोक छी। ओना तऽ कलाकारिता बहुत कठिन, बहुत दुख भरल ई सेक्टर छै। एहिमे दुखो होइत रहै छै तऽ चेहरा पर मुस्काने आबैत रहै छै, हैप्पी हैप्पी रहै छै लोक ने सुनीता जी? तऽ बड़ा कठिनसँ, बड़ा मेहनतसँ हमसभ काम करै छी। अपने सब मन पर आबै छी, अपने सब चैनलके सब्सक्राइब कए कऽ, लाइक कए कऽ, कमेंट कए कऽ जे प्यार दै छी, अपने सब पर हम रामलाल कॉमेडी टीम अपने सबके सदैव आभारी रहब। हमसब अखन खास करि कऽ बहुत रास कलाकार सब मैथिली मिथिलाके लेल काम कए रहल करैत आबैत रहिए, हुनको सबके हम दिलसँ धन्यवाद देबऽ चाहब सबके। अपने सब मैथिलवासी जे मैथिली मिथिला बाजै छी, जे जतऽ छी, फॉरेन कंट्रीमे छी चाहे कोनो दोसर कंट्रीमे छी, अपन भाषाके बढ़ोतरी दियौ, अपन भाषाके लाइक करियौ, हर सब्सक्राइब जगह छै करियौ। ने। हँ। अपन देश विदेश हर जगह ओतऽ आदमी अपनो मैथिली भाषा भाषी लोक कमती सुनीता जी 10-15 टा देशमे हेतै ने? ओहिसँ बेसिए राखू ने। जहाँ तक किया तऽ जब श्रोता सबके फोन आबैत रहैया तऽ कहियो मलेशियासँ, तऽ कहियो दुबईसँ, तऽ कहियो कतारसँ। ओते तऽ जानैए वाला देश छै, जे भी नहि जानै छै ओहि भी देश मे आदमी छै अपन मिथिला के। कहियो कनाडासँ। कनाडोसँ हमरा एक दिना फोन आयल रहै। तऽ देखियौ, कतहु जाउ, कोनो देश जाउ, हँ, ओ नहि भूलै लए कहै छै आ नहिए भूलै छै। ओहन तरहके ओहि भाषा भाषीके लोग अगर कोनो ठाम बात करैत रहै छै तऽ बड़ा मन खुशी होइ छै। अदरो ठाम सबमे ई सब भाषासँ नीक भाषा छी मैथिली, किएकि सब भाषाके शब्द स्टॉक नापक नापल तोलल छै, लेकिन मैथिलीमे सब दिन भाषा उत्पादन होइ छै। एते एते वर्ड छै एहिमे जे कहियो सेठिए नहि सकै। जेनाकि इंग्लिशमे भेलै, ओहिमे ओहिमे एक एकटा शब्द छै जे लोक यूज करै छै। मैथिली भाषा अहाँके संस्कृत भाषा एक नम्बर छै, आ तकर बाद जे छै से मैथिली भाषा ओकर सेकेंड नम्बर छै। संस्कृते भाषा सबटा भाषा लिपि सब निकलल छै। अखन खास करि कऽ सब दिन मैथिली भाषामे गीत सङ्गीत आ नृत्य सब जे छै से निकलै छै, सब दिन निकलै छै। निकलै छै, हँ। सब अपन अपन ठामसँ काम करै छै, विभिन्न तरहसँ गीत, विभिन्न तरहसँ सीरियल, विभिन्न जकरा तरहसँ जे नीक कॉमेडी लागै छै ओ, लेकिन करै छै ने, जुड़ल छै ने, करै जुड़ल, छै। हँ। तैँ हिनका सबके जे छै ने अहाँके बहुते काम भेल छै, अहूपर नहि भेल छै, सदियोसँ होइत आयल छै। लेकिन अग्रगज सब जे छलै मैथिलीके धुरन्धर सब, कनि बीचमे जे छै से आब किछु समस्या भेल हेतै हुनको सबके, सब जे छै से किछु दिन काम करै लए बन्द कए देलकै। आ सिनेमाके सीरियल तिरियलके तऽ एकर खान तऽ बम्बइएमे ने छलै, तऽ बम्बइ मैथिल लोक जाइत जाइत मानि लिअ जेथिन, ओतऽसँ कोनो भी चीज जे छै से प्रवाह हेतै ने, लेकिन ओहिठिना तऽ अपन अपेक्षित नहि छलै। बम्बइमे कहाँ दन कहै छै जे अपने अपेक्षितके काम भेटै छै, चांस भेटै छै। पहिने तऽ अपन जे जानल पहचानल छै ओकरो मुश्किल रहै छै बहुत भेटै लए। वएह तऽ अहाँ तऽ रहलो छियै ने बम्बइ? रहल छियै, ताहि दुआरे कहलहुँ, अपनो आदमी रहै छै ने बहुत मुश्किल रहै छै भेटै लए काम के। कहाँ ने कहै रोटी कपड़ा और मकान नहि भेटै छै सुनीता जी बम्बई, ठीके भेटै नहि छै तऽ लोक ओहिनाए रहै छै। तऽ ई कहबी छियै कि फिल्मके वर्ल्ड, फिल्मेके वर्ल्ड छियै, जब भेटै नहि छै तऽ ओते आदमी रहै छै केना के, ओ सही बात छै। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सब अगर लाइव देख रहल छी धीरज इंटरटेनमेंट चैनल से, अपने सब लाइव देख रहल छी, अपने सब देखै छियै, अपनो साथी सबके शेयर एक रति करियौ, ताकि बहुत सारे दर्शक मन भगवान सबसँ बातचीत हैत, मन खुशी रहत ने। हाँ, और हम सुनीता पंडित, हमरा और रामलाल जी के अगर पसंद करै छी तऽ बहुत से बहुत ज़्यादा शेयर, लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दिया कि और ठिना पहुँचे और लोग हमरा के देखे, पसंद करे, तऽ नीक हेतै। हाँ, खूब नीक हेतै की। कहियो तऽ सब हम एक दिन टॉयलेट से आबै छी। हाँ, तऽ यो सब भगवान पूजो बैठल रहै तखनी लगै छै केहन बात करै छी अहाँ, तब बातचीत करू ने। हाँ, तुरन्ते चलि एलियै। रामलाल जी तऽ फिलहाल अखनी एक क्षण के लागी चलि गेल, तऽ हम इहे कहै लए चाहै छी कि अहाँ आरके लए के हमरा आरके छियै, बुझलियै? तऽ अखनी जे चैनल पर वीडियो दए रहल छियै, धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चान, रामलाल शो, अते दूटा तीनटा तीनटा चैनल भेल, तीनटा के नाम कहलहुँ। रामलाल जी, रामलाल जी छै, रामलाल जी चैनल भेल, चारिटा चैनल भेल। ओहि सब पर वीडियो अखनी धराधर जा रहल छै, देखू पसन्द की केना होइए। हमरो आरके तऽ अपना जानी नीकेसँ बनाबै छियै जहाँ तक कि, तऽ हम इएह कहै लए चाहै छी जे अगर हमरा आरके वीडियो अगाड़ी जहाँ से सकबै अगाड़ी बढ़ा देबै, देखबै, पसन्द करबै, तऽ हमरो आरके अगाड़ी बढ़बै। की लए तऽ रामलाल जी तऽ एहि क्षेत्रमे अगाड़िए छै। रामलाल जीके सपोर्ट साथ दै लए जे हम आयल छियै, हम तऽ नया छियै एहिमे, आ रामलाले जी हमरा एहि क्षेत्रमे लाबलक, ओकरे मार्फत हम आयल छियै। जे लाबना छै तकरा कहै छै आदमी नहि बिसरै लए, तऽ ओ चीज तऽ हम कहियो नहि बिसरबै। ताहि दुआरे हमहूँ अगर हमरो साथ सपोर्ट देबै तऽ एहि क्षेत्रमे हमहूँ अगाड़ी बढ़ि सकै छियै रामलाल जीके चैनल से मार्फत। तऽ हम अपने अहाँ सबसँ रिक्वेस्ट करै छी जे साथ सपोर्ट दिअ, अगाड़ी बढ़ाउ। आओर कथी कहबै, बन्द करू। बन्द भए जेतै तऽ खोलल जेतै। दर्शक भगवान सब अहीं छी भगवान, अहाँ आरके जकरा चाहै छी माया प्यार आशीर्वाद दै छी। और एगो बात कहै लए चाहै छी दर्शक भगवान सब, अहाँ सब हमरा आरके लिए भगवान छियै, अहीं आरके लए के हमरा आरके छियै। अगर अहाँ आरके माया प्यार हमरा देबै तऽ हमरो आरके तऽ कतऽसँ कतऽ पुगि जेबै यऽ ने। हँ, नहि बात। की भेल? अरे तऽ गप करके थाकि गेलियै? हँ। आ दर्शक भगवान सबसँ गप करके थाकबै तब हेतै? हम नया छियै ने। नया नहि होइ छै कोइ, कोइ नहि नया होइ छै, सब पुरान होइ छै। सबके अपन अपन रोल छै, सबके अपन अपन तौर तरीका छै बाजैके। अरे कहलकै गुण नहि देबऽ तऽ गुण सन बातो कर। दर्शक भगवान सब सब मीठ बात करलासँ नीक बात छै ने। अहाँके जे छै से बोलिए सब चीज दुनियामे, अगर मीठ बोली बोलियो तऽ ठीक रहै छै। एक रति कनि कड़ा बात बोलियौ तऽ लोकके नहि नीक लागै छै। सबसँ धन बीत लत्ता कपड़ा वेशभूषा पढ़ल कते छियै से तऽ बात नहि। पढ़ल से नहि ने होइ छै, अथी से सब किछु अपन संस्कार बोली से होइ चिनारी छै। छै ने। हँ। ताहि दुआरे से बोली मिठास होबाक चाही। विनोद जी मलेशिया से देख रहल छै, कहै छै कि से अपन कॉमेडी स्टाइल में कनि आवाज निकालि के कनि कॉमेडी करू दुनू गोरा। हँ ये। हँ ये, कहू ने। एवरी दाबी जे छै से हम विदेश जेबै तऽ अहाँ लए की नेने आयब? की नेने एबै? ये हे, विदेश में तऽ बहुते चीज सुनै छियै भेटै छै। सबसे बेसी तऽ मेकअप करे वाला सामान। हँ, कहलकै अनूप सनूप मध कांकैर, ई टका पैसा लए कऽ कहते आबै लए, हमर कहते घड़ी टच से ने, अब लेडीज जाइत के खाली घड़ी मेकअप टॉर्च पे। से हम मेकअप करबै? एगो बात कहू तऽ हम ये देखे में तऽ ओहिना सुंदर छै, अहाँ तऽ मेकअप किए? आ और मेकअप करबै तऽ हम कते नीक लागबै, सजबै। ये एकटा महिला के कथी छै? सजनाइ सवरनाइ नीक लगै छै ने। तऽ यहाँ हम इएह चीज कहलहुँ ने, नहि आबै लए। देखियौ, बाहरी सुंदरता सुंदरता नहि, भीतरी से आदमी के सुंदर होबाक छै। तऽ हमर भीतरी से सुंदर नहि छै यार? एते दिन से हमरा संगे रहै छै तऽ हमर सुंदर छै कि नहि से नहि जानै एकटा छै। बात तऽ कहलू, एकटा बात तऽ भीतरी से आदमी के सुंदरता रहबाक चाही। बाहर के कतबो सुन कहलकै रूप उत्तम नहि होइ छै, गुण उत्तम। हमरा नहि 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 आबै के मन ये ने तऽ नहि बोलू, नहि नहि आबू, लेकिन एते एते बोल नहि चिकनाबू हमरा। अहाँ लए नहि नेने एबै तऽ हम ककरा लए नेने एबै? चलू Vinod ji, thank you very much. बड़ा खुशी लगैया जब विदेशमे रहितो अपने सब जे याद करै छी अपना वतनके, अपना कलाकार सबके याद करै छी, मोन पारै छी। विनोद जी, बड़ा खुशी लगैया। बहुत सारे लोगके शेयर कर दियौ। विनोद जी, हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, बेसी से बेसी आदमी सब संगे बातचीत है ना। हँ। तऽ विदेशमे अहूँके साथी संग सब हेतै तऽ अहूँ कहियौ। विदेशमे हेतै ने अहाँके साथी संगमे तऽ कहियौ हुनको सबके ई बात छै, नीक रहत। गेल हेतै तऽ मैसेज, अगर आयल छियै हमर कोइ चिन्है वाला साथी सब ज्वाइंट भेल छियै तऽ मैसेज करू, ओहि मार्फत जानबै जे हँ, हमरो चिन्है वाला कोइ साथी सब आयल छै। जी जी जी, अहिना है जी। बलराम यादव विराटनगर से देखै छै, कहै छै कॉमेडी में हमरो चांस भेटतै की केना? बहुत चांस भेटतै, चांस किया नहि भेटतै? चांस भेटतै, जुनून होना चाही। मोनैसँ भीतरे आत्मासँ कॉमेडी करैके, कलाकारिता करैके जुनून होबा चाही। बलराम जी, भेटतै, किया नहि भेटतै? हमही सब दिना रहबै दुनियामे जरूरी नहि छै। सब आदमीके चांस भेटतै। अहाँ सब नया लोग छी, नौजवान छियै, चांस किया नहि भेटतै? भेटतै। हमर अहाँके समय परिस्थिति जब एकठाम हेतै तऽ जरूर भेटतै। एबै विराटनगर तऽ जरूर भेटबै अपनेसँ ने। नया कलाकार जब कलाकारिता करै लए चाहै छै तऽ ओकरा चांस देबाक चाही। देबाक चाही। किएकि अखनी तऽ अहाँके बहुते गोटा चांसो दै लए तैयार नहि रहै, लेकिन हम चाहै छी जे सब कलाकार बने, कलाकारिता पेशामे रहि कऽ सब आदमी जीवन यापन करै, बढ़िआँसँ अपन घर परिवार सवारै, से कहिके हम विनम्र अनुरोध करै लए चाहै छी। आओर जते भी कलाकारिता करै लए चाहै छी ओहि सबके रामलाल जीके तरफसँ अपने सबके 24 आवर welcome है। नहि सुनीता जी, हमरा कोइ अपन कलाकारी देखेतै तऽ आओर नीक वाला बात छै ने। जकरा पास में हुनर छै वएह देखेतै, जकरा नहि छै तऽ ओ कथी देखेतै? वएह तऽ। आ अहू मानि लिअ जुनून होना चाही ने। हँ। जकरा मानि लिअ घैलामे पानि भरले छै, उप उप छै, आ ओहिमे जे आओर पानि देबै तऽ हरेतै ने। तऽ जकरा जे छै से सीखैके रहै छै, ओ जे छै से लगन दै छै काम पर, सीखैके लागी, काम करैके लागी ओकरा जुनून होइ छै, बुझलियै? ताहि दुआरे से लालू यादव दुहबी से देखै छै, कहै छै बहुत बड़का फैन छै हम अहाँके, सब दिन वीडियो देखै छै। लालू जी धन्यवाद, thank you very much. Lalu ji से एक दिना बातोचीतो भेल रहै। लालू जी अपनेके याद हमरो आबैत रहैए। चलू बड़ा खुशी लागैए अहीं सभक माया प्यार, अहीं सभक स्नेह अहिना बनल रहै, अहिना अपने सबके हम इंटरटेनमेंट कराबैत रहब न सुनीता जी। हँ। आओर की कहऽ चाहै छी अपने दर्शक भगवान सबसँ? आ हम चलि गेलियै तऽ की सब कहलियै अपने, की सब दर्शक भगवान सबसँ की सब बातचीत केलियै हम चलि गेलियै तऽ अपने? इएह कहलियै जे अहाँ सब हमरा आरके लागी भगवान छी, अहाँ आरके चाहबै तऽ कतऽ से कतऽ पुगा देबै। हँ, तऽ जीरो से ककरो हीरो बना सकैया। हँ। भगवान दर्शक भगवाने ने। हँ, तऽ ताहि दुआरे कहलियै हमरा आरके साथ सपोर्ट दिअ, अगाड़ी बढ़ा दिअ। अहाँ से रिक्वेस्ट यऽ, इएह हाथ जोड़ि कऽ रिक्वेस्ट करै छी। दीपेश यादव चंडीगढ़ से देखै छौ, कहै छै अंकल गोर लागै छी, हम धीरज के साथी और अहाँके बड़का फैन छी। दीपेश चलू शुभ आशीर्वाद। चंडीगढ़मे जब अपने पढ़ै छियै तऽ बढ़िआँसँ पढ़ब, इएह हमरा आरके आशीर्वाद छी ने। स्टूडेंट सबके तऽ, विद्यार्थी सबके तऽ मानि लिअ इएह कहऽ पड़तै ने, हुनका सबके आशीर्वादे ने दिअ पड़तै। मोन लगा कऽ पढ़ू, दिल लगा कऽ पढ़ू, पढ़ि लिख कऽ बड़का आदमी बनू, किएकि भगवान मानि लिअ 2टा आँखि देने छै, लेकिन तेसर आँखि आदमीके शिक्षे छियै ने सुनीता जी। अगर अहाँ नहि पढ़ै छियै आ केहनो सुन्दर चाहे केहनो लत्ता कपड़ा लगेने छियै तऽ ओ के कोनो अथी नहि होइ छै, वैल्यू नहि होइ छै। ताहि दुआरे शिक्षा आर्जन करनाइ, उच्च शिक्षा आर्जन करनाइ, पढ़नाइ लिखनाइ बहुत बड़का भारी बात छै। असलम खान कहै छौ ईद के मुबारक देलियै, बहुत बहुत धन्यवाद असलम खान। असलम जी, हमरा सभक ई प्राथमिकता रहैए जे कोनो भी धर्म सम्प्रदायके पाबनि तिहार रहैए, किएकि सब हमर भगवान छी, दर्शक छी, तऽ सबके धर्म सम्प्रदायके लोक सबके विभिन्न पाबनि तिहारमे हमसब शुभकामना दै छी। एहि सन्दर्भमे अखन मुस्लिम भाइजान सबके जे बकरीद भेल है, हम शुभकामना प्रवाह करने रहू। अरे शुभकामना देनाइ, आशीर्वाद देनाइ, सबके धियापुता बाल बच्चा मंगलमय होनाइ, भगवान से एक रत्ती प्रार्थना कर देनाइ नीक बात छै। कहै छियै हम, ओकरा पूरा करै छै परमात्मा, हमरा आर पुतः थोड़ी होइ छै। एहि दुनियामे अगर किछो भी होइ छै, पत्ता भी हिलै छै भगवान के दया से, ठीक है ना? हाँ, हमरा यहाँ के थोड़ी ने हेतै। अपना इच्छा से कुछो नहि। तैं कहै छियै हम, बाजै छियै हम, आओर एहिमे जे छै से भगवानके एहिमे पूर्ति करैवला सब जे छै से एहिमे रहै छै भगवानके हाथ। तैं विनम्र अनुरोध करऽ चाहब, सब अपना धियापुता बाल बच्चाके पढ़ाबी, अगाड़ी बढ़ाबी, इएह ने कहऽ चाहबै, आओर कथी लए कहबै। राजबीन यादव कहै छौ तू जे मरि जेबही तऽ हम पागल भए जेबौ। अहाँके बहुते चलल रहै टिकटॉक पर, एक बार सुनीता जी संगे कहि दियौ ओ डायलॉग। जे कहियौ सुनीता जी, आब दर्शक भगवान कहै छै कहै लए, कहऽ तऽ पड़त। ये अहाँ मरि जेबै तऽ हम की करबै ये? अगर तू मर जेबी तऽ हम पागल भए जेबै गे। रोड पर पानी बिछुआ ओहिमे खेबो। ये नहि मरब ये। बाप रे, हमरा तते प्यार करै छियै। ये यहाँ के बड प्यार करै छी हमे, अपन दिलो जान से ज्यादा प्यार करै छी यहाँ से हमे। यहाँ मरि जेबै तऽ हम ककरा लए कऽ रहबै ये? अरे बाप रे बाप। दर्शक महानुभाव लोकनि, हमरा आरके देखै छी दुनू प्राणी मे कते प्यार छै। अहिना अहाँ सब एक आपस मे प्यार करियौ। प्यार एहन चीज छियै, ओ रूह मे भरल रहै छै। तैं माया परसि लेनाइ, प्यार परसि देनाइ बहुत बड़का भारी चीज छै। अरे अपन दुई शब्द से ओकरा आरके खुशी मिललै तऽ कतेक नीक बात छै। अरे प्यार परसि देनाइ नीक बात छै, किएकि टाका पैसा दुनियादारी धन दौलत तऽ बाद के बात छै, लेकिन स्टार्टिंग मे जे एक मीठ से बोलि दियौ, प्यार से बोलि दियौ, इएह बहुत बड़का भारी बात छै। प्यार दुई आत्मा के मधुर मिलन है। ओना प्यार है नहि छै, प्यार लोग प्लान बना के करै लए नहि जाइ छै, प्यार भए जाइ छै, ओहिमे भगवान के अनुकम्पा। नहि तऽ मानि लिअ अनजान, कोइ अनजान, कोइ अनजान आदमी, कोइ कतऽ के, कोइ कतऽ के, दिल मे दिल जे मिलान भए जाइ छै, प्यार भए जाइ छै, तऽ एहिमे सुनीता जी भगवाने के हम तऽ ई बात कहै छी जे अपना तऽ नहि दुनिया संसार मे भाईजी, संसार मे लोग कतऽ से कतऽ, कतऽ से कतऽ के जाइ छै ने, वएह तऽ। लेकिन कहाँ सबसे माया प्यार भऽ जाइ छै, वएह तऽ। ई बड़ी आश्चर्य के बात होइ छै ना। जकरे से होइ के रहै छै तकरे से होइ छै, तऽ एहिमे की कहब, भगवाने के ने हाथ। वएह तऽ। या भए सकै छै पिछला जन्म के ओकर साथ मे कुछो रहै, तऽ एहि जन्म मे आबि कऽ ओकर से भेंट मुलाकात भए कऽ होइ छै बातचीत। ठीक। शैलेश यादव काठमांडू से देखै छै, कहै छै अंकल एकटा गीत गाबू ने। प्यार भरे गीतों का मौसम लेकर आए प्रीत रे मितवा, छेड़े मिलन के गीत, छेड़े मिलन के गीत रे मितवा, छेड़े मिलन के गीत। चलू, धन्यवाद, thank you very much Shailesh ji. काठमांडूमे छै, कोनो काम कए रहल छै चाहे स्टडी कए रहल छै, मनसँ लगनसँ जतनसँ काम करियौ आओर नाम कमाबियौ। नाम कमाबैके दौरानमे तऽ हम कहै छियै कोनो भी सेक्टर, कोनो भी काम हो, ओहि काममे अहाँ लगनसँ करियौ, ओही काममे एक नम्बर करियौ। काम ने कोनो छोट होइ छै ने नमहर होइ छै। कोनो भी काम करै छियै तऽ ओकरा लगनसँ करियौ, प्यारसँ करियौ आ ओहिमे एक नम्बर करियौ, ओहीमे नाम चमकै छै। भगवान ओना तऽ ई पृथ्वीके कहने छै प्लेटफार्म छियै, एकटा स्टेज छियै, एहिठिना सबके भगवान सबके कोनो ने कोनो कला दए कऽ पठेने छै, अपन अपन कला, ओकरा पहचानै के खाली जरूरत रहै छै। अपन अपन कला एहिठिना जे छै से बरसै छै, आ जाहि दिना एहि दुनिआसँ विदा लए कऽ चलि जाइ छै ओहि दिना ई पर्दा पछाड़ी चलि जाइ छै। तऽ ई पृथ्वी एकटा स्टेज छै, एहिपर विभिन्न तरहसँ लोक नाटक करैए आ नाटक कए कऽ जे छै से अपन अपन प्रस्थान अइ। तेना प्रतिभा दास दिल्ली से देख रहल छौ और कहै छौ बहुत बड़का फैन छै, big fan. Pratibha ji thank you very much, बहुत बहुत धन्यवाद। अपने दिल्ली में जे रहियो के जे मैथिली मिथिला के उतना बढ़ावा दै छियै, आ कमती में प्रतिभा जी अपने मैथिली पर एते बड़का भारी सुरता लगा के जे कॉमेडी वीडियो सब देखै छियै, गीत संगीत नृत्य देखै छियै। चलू, thank you very much Pratibha ji. अहिना हमरा सभक आस और भरोसा अहिना अपने सब बरकरार राखबै, अहिना वीडियो सब देख कऽ एक आपस में शेयर करी, संदेशमूलक खास करके रहै छै तऽ ओकरा बेसी से बेसी शेयर करी, ताकि सब दर्शक भगवान लग जाय और वीडियो देखे। वीडियो से वीडियो में विभिन्न प्रकार के संदेश सब भरल रहैए, ओकरा अवलंबन करी, अपना जीवन यापन पर उतारी, से हम कहऽ चाहब। चलो, धन्यवाद, thank you very much Pratibha ji. देखियौ कतऽ कतऽ अपन दर्शक भगवान सब छै, दिल्ली, मलेशिया, कतऽ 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 छै। बड़ा खुशी लागै। देखियौ सुनीता जी, लाइव ये ने एकटा आरामेके बात छै। एहिमे हमरा मनके आराम बुझाइत रहैए, एहि दुआरे आराम बुझाइत रहैए। आ प्रत्यक्ष रूपसँ तऽ नहिए होइत रहै छै भेटल, लेकिन कमेंट जे करैए, लाइक करैए, किछु जे कहैए तऽ मनके सकून जरूर भेटैए। बुझबो करै छियै ने हमरा कतऽ कतऽ से लोक देख रहल छै। हँ हँ जानै हँ छै। तऽ सम्पूर्ण विद्वत लोकनिकसँ हम विनम्र अनुरोध करऽ चाहब जे अपने सब लाइव अगर देख रहल छी, अपने सब धीरज एंटरटेनमेंट चैनल सब लाइव देख रहल छी, अपने सब बेसी से बेसी शेयर करी ताकि और आदमी सब देखे ने। हँ। हमरा विचार से करी आब कनी जतियै चौक तौक पर बुलै लग रहती, पान तान खेतहुँ। हेतै विदा लए लिअ। हँ, चलू दर्शक भगवान, अपने सबसँ अखन हम विदा लै छी। कनि भरि दिना शूटिंगमे छलहुँ हेँ आ सोचलियै जे कनि एकरा लाइव बैठ रही, एकर बाद जे छै से आब कनि एकरा मूडो फ्रेश करऽ पड़तै, बुलऽ घूमऽ पड़तै, हवा बिहाड़ि लगबऽ पड़तै, ताकि हमरा आरके माइंड फ्रेश हइ जे काल्हि फेर हम शूटिंग करि सकब ने सुनीता जी। हँ। चलू धन्यवाद एतेक कला जे अपने सब लाइवमे साथ देलहुँ हेँ, अपने सब जे विभिन्न तरहसँ सलाह सुझाव देलहुँ, एक लागि thank you very much. अहिना अपने सब देखैत रहब धीरज एंटरटेनमेंट, मैथिली चाँद, रामलाल जी, रामलाल सोल लगायतके चैनल सब अपने सब माया प्यार दैत रहब। फेर अपने सबसँ मिलब। चलू धन्यवाद, thank you very much. जय मिथिला, जय मैथिली। केना लए?